दरभंगाक एकटा गाम अछि हरिनगर। ऊपरेसँ देखब तऽ एकदम शांत लागत, मुदा हालहिमे एकटा छोट सन रुपैया पैयाक विवाद पूरा गाँवक सामाजिक ताना-बाना के तहस-नहस कऽ देलक। तऽ आउ, हम सब संगे एहि कहानीक तहमे जाइ छी आ बुझबाक कोशिश करै छी जे आखिर भेल की छल। कहियो सोचलहुँ अछि जे कोनो गामक बरखक पुरान भाईचारा आ एकताकेँ तोड़बाक लेल केहन पैघ कारण चाही? की चाही जे एक दोसरक पड़ोसी दुश्मन बनि जाय? जवाब सुनै के शायद विश्वास नहीं होयत। ई पूरा बखेड़ा, ई पूरा हिंसक के जड़ में अछि मात्र 2,47,000 रुपैया। जी, बस एतबेटा राशि जे पूरा गाम के दू खेमा में बांट देलक। तऽ चलू, सीधा ओही दिनक बात करैत छी जखन ई सुलगैत चिंगारी आगिमे बदलि गेल। तारीख छल 31 जनवरी 2026, जखन लगभग 200 लोकक एकटा भीड़ दलित बस्ती पर हमला कऽ देलक। देखू, ई कोनो छोट-मोट कहा-सुनी नहि छल। सोच कऽ देखू, 150 सँ 200 लोकक भीड़, हाथमे लाठी, पाथर, ईंटा, जे भेटल से ले कऽ कैलाश पासवान आ हुनकर परिवारक घर पर चढ़ गेलै। परिणाम बहुत भयावह। महिला, बच्चा मिला कऽ एक दर्जन सँ बेसी लोक घायल भऽ गेलै आ 9 गोटे के तऽ अस्पताल लऽ जाय पड़ल। एकर वीडियो सेहो बनल, जे बादमे खूब वायरल भेल, जाहिमे ई पाथरबाजीक पूरा मंजर साफ-साफ देखाई देत अछि। मुदा सवाल ई उठैत अछि जे ई हिंसा अचानक भइल कोना? नहीं, ई अचानक नहीं भइल। एकर जड़ असलमे हजारों किलोमीटर दूर आ एक दशक पुरान अछि। एकरा समझबाक लेल हमरा सबके समयमे पाछू केरल चले पड़त। तऽ देखो, मामला केंद्र में दू गोटे छथिन। एक तरफ कैलाश पासवान, जे अपन मेहनत के मजदूरी मांगी रहल छलाह, आ दूसर तरफ हेमकांत झा, जिनकर पर ओहि 2 रुपया 47 लाख का बकायाक आरोप छन। ई कहानी असल में 2015 में केरल में शुरू भेल छल, जते कोनो कंस्ट्रक्शन का काज भेल छल आ ओहे बात के विवाद 2026 तक घिंचियाले चलायल। जांच रिपोर्टक ई एकटा लाइन पूरा मामला के एकदम स्पष्ट कर दैत अछि। बात साफ छै जे ई लड़ाई खाली रुपैया पैयाक नहि छल, ई आत्मसम्मानक लड़ाई सेहो छल। जखन कोनो मजदूर दिन रात मेहनत करैत अछि आ ओकरा ओकर हक क पैया नहि भेटैत छै, तऽ ई ओकर लेल शोषण और अपमान से कम नहि होइत अछि। लेकिन 10 साल से जे मामला शांत पड़ल छल, आ अचानक 2 दिनक भीतर ज्वालामुखी जकाँ कोना फाटि गेल? चलू, ओही महत्वपूर्ण 48 घंटा के घटनाक्रम पर बारीकी से नजर दैत छी। देखू, एकर शुरुआत भेल 29 जनवरी के, जखन हेमकांत झा के किछु रिश्तेदार हरिनगर पहुंचल। 30 जनवरी के कैलाश पासवान के लागलनी जे इहे मौका अछि। ओ हुनकर गाड़ी रोक लेनी आ अपन बकाया पैया मंगलाह। बस, एतही सब बात बढ़ गेल आ हाथापाई शुरू भे गेल। ओहे राति पंचायत सेहो बैसल, मुदा बात बनवाक बदला और बिगड़ गेल आ एकर नतीजा भेल 31 जनवरीक ओहि भयानक हमला। सड़क पर जे हिंसा भेल से तऽ भेले ही, मुदा एकर बाद लड़ाई एकटा नव मोड़ लेलक। ई लड़ाई सड़क से उठ कऽ थाना पहुंचि गेल आ ओते कानून अपने एकटा विवादक विषय बन गेल। एहि मामलामे एकटा शब्द खूब चर्चामे आयल, मास एफआईआर। एकर माने की होइत अछि? एकर माने भेल एकटा एहन एफआईआर जाहिमे एक्के संग दर्जनों, कहियो काल तऽ सैकड़ों लोकक नाम दऽ देल जाइत अछि। अक्सर एहन आरोप लगैत अछि जे एहिमे ओहन लोकक नाम सेहो जोड़ देल जाइत अछि जे ओते मौजूदो नहि रहैत छथि। अब आंकड़ा पर ध्यान दे। एफआईआर में 70 लोकक नाम साफ-साफ लिखल गेल, संगे 150 अज्ञात लोक पर सेहो आरोप लगायल गेल। मुदा जखन पुलिस वीडियो फुटेजक आधार पर गिरफ्तारी शुरू केलक, तऽ मात्र 12 लोक के पकड़ल गेल। ई अंतर अपने बहुत कुछ कहैत अछि। एते कानूनक दूटा चेहरा देखाई पड़ल। दलित परिवारक लेल एससी एसटी एक्ट एकटा ढाल जकाँ छल, जे हुनका सपर भेल जातिगत हमला सँ बचबैत, अन्याय देबैत, तऽ दोसर तरफ ब्राह्मण समुदायक ये कहनाइ छल जे एहि कानून के ढाल नहि, तरुआर बना कऽ बदला लेबाक लेल उपयोग कयल गेल आ बहुत रास निर्दोष लोकके जानि बूझि कऽ फसाल गेल। तऽ फेर सवाल उठैत अछि जे असली गुनेगार के छल? कि कोनो एक पक्ष पूरापूरी सही आ दोसर पूरापूरी गलत छल? खैर, जांच रिपोर्टक मानी तऽ एहन नहि अछि। गलती दोनों तरफसँ भेल। पहिने ब्राह्मण पक्षक गलती पर नजरि दी। सबसे पहल और सबसे पैघ गलती छल 10 साल से मजदूरी नहीं देनाइ, जे कि यही पूरा विवादक जड़ छल। दोसर, व्यक्तिगत झगड़ा के पूरा सामाजिक झगड़ा बनाकर भीड़ के हिंसा से जवाब देनाइ, एक कतौ से सही नहीं छल। और तेसर, एही विवाद के जातिगत रंग देनाइ, जे मामला के और गंभीर बना देलक। मुदा कहानी एतहि खत्म नहि होइत अछि। रिपोर्टक अनुसार दलित पक्षसँ सेहो किछु गलती भेल, जेना पैयक मांग करबाक लेल मेहमान कर रास्ता गैरकानूनी तरीकासँ रोकि लेनाइ। संगे एफआईआर मे निर्दोष लोकक नाम शामिल करबाक आरोप सेहो लागल, जाहिसँ न्याय पाबाक हुनकर अपने केस कमजोर भऽ सकैत अछि। एहि पूरा खेल में सबसे पैघ विफलता रहल सिस्टम के, यानी प्रशासन के। सोचू, जब 30 जनवरी के पहल हतापाइक बादे पुलिस सही से कार्रवाई कऽ लैत, तऽ शायद 31 जनवरी को वही हिंसा होइते नहि। बिना कोनो शुरुआती जांच के एतेक पैघ एफआईआर दर्ज कयल गेलन आ सबसे पैघ बात, एकटा आर्थिक विवाद 10 साल धरि सुलगैत रहल आ ककरो कान पर जूं तक नहीं रेंगल। एहि पूरा मामला पर बिहारक मंत्री अशोक चौधरीक बयान बहुत महत्वपूर्ण अछि। ओ साफ-साफ कहनिन जे एससी एसटी एक्टक दुरुपयोग नहि हेबाक चाही, किएक तऽ जँ निर्दोष लोक फंसता तऽ एकरा से समाजक भाईचारा टूटत आ दलितक प्रति जे सहानुभूति अछि, सेहो खत्म भऽ जेतैक। ई कानूनक सही उपयोग आ दुरुपयोग के बीचक महीन रेखा के देखाबैत अछि। अंत में हरिनगर के कहानी मात्र एकटा गांव का झगड़ा नहीं रहि जाइत अछि। ई हमरा सबके एकटा बहुत पैघ आ गंभीर सवालक सोझा आनि के ठाढ़ कर दैत अछि। जखन कमजोरक सुरक्षा के लेल बनौल गेल कानूने के हथियार जकाँ देखल जाय लगै, तो ओहि समाज में सच्चा न्याय केकरा आ कोना भेटत? एहि पर सोचब बहुत जरूरी अछि।